नमस्कार, एगो दुखद खबर के साथ आयल छी। बता दी, छठ पूजा छै और छठ पूजा मनाबै के लेल जे छै जयपुर से मधुबनी आबि रहल श्रद्धालु से भरल बस जे छै दुर्भाग्यवश बड़ा घटना के शिकार भऽ गेलै हन। श्री कृष्णा परिवहन डबल डेकर बस जे जयपुर से मधुबनी आबि रहल छलै हन, ओ NH 28 Bahadurpur police चौकी के पास जे छै अनियंत्रित भेला से पलटी भऽ गेलै। बता दी, घटना गुरुवार 6 बजे के छै, जतऽ स्थानीय लोक सबके द्वारा आपातकालीन स्थिति में जे छै शीशा फोड़ि फोड़ि कऽ यात्री सबके जे छै से निकालल गेलै हन। प्रारंभिक जांच में पता चललै हन कि 22 से ज्यादा आदमी जे छै से अभी घायल बतायल जा रहल छै और 2 आदमी गंभीर रूप से घायल छै, जेकरा जे छै पास के अस्पताल में भर्ती करायल गेल छै हन। यात्री और स्थानीय लोक सबके आरोप छै कि ई 56 सीटर बस में जे छै से 200 से ज्यादा यात्री के बैठायल गेल छलै। आरोप छै कि जतऽ स्लीपर में 2 आदमी के बैठबै के जगह रहै छै, ओतऽ 8 से 10 आदमी के बैठा के अनलकै हन और एक एक आदमी से जे छै 5-5 हजार रुपया लेलकै हन। तऽ कतौ न कतौ पैसा के लालच में जे छै एहन तरह के घटना होइते रहै छै और ई पहिली बेर नहि छै, एहिसँ पहिलैयो बहुत तरह के एहन तरह के घटना भेल छै। आखिर एकर जिम्मेदार छै के? किया नहि कोई जिम्मेदारी लऽ रहल छै? कियाकि ई घटना तऽ पहिली बेर नहि छै, एहिसँ पहिलैयो होइते रहलै हन। कुछ पैसा के लालच में जे छै, जाहिमे यात्री 56 गो रहबाक चाही, 60 गो रहबाक चाही, 100 गो चलू रहबाक चाही, ओहिमे 200 यात्री के भरल जाइ छै। तऽ कतौ ने कतौ निजी ऑपरेटर बस सबके जे मनमानी चलि रहल छै, एहि सब पर जे छै से लगाम लगबैये टा पड़तै हन। बताओ, जतऽ कते परिवार जे छै ओ बस मे खुशी खुशी छठ पूजा मनबै के लेल आबि रहल छलै, ओकरा की पता छलै कि हमरा साथ की भऽ जेतै? और ई कतौ ने कतौ लापरवाही के वजह से ई सब भेलै। एक तऽ मिथिलांचल बिहार मे पलायन तऽ हेबे करै छै, अगर पलायन नहि हेतै तऽ ई सब बाहर कमाइ लए नहि गेल रहितै। तऽ पलायन भेला के बाद लोग खुशी खुशी चाहै छै जे छै पूरा साल कमेला के बाद जे छै से शांति से अपना घर परिवार के साथ छठ पूजा मनाबू, ओहो मे नहि मना